हाय गाइज, अहाँ सबके स्वागत है हमर यूट्यूब चैनल पर। तऽ आइ हम जेबै बाध खाँखि लए कऽ। हमर रोपनी छै तऽ मम्मी दादी रोपै छै, तऽ मम्मी दादीके भूख लगल हेतै, तऽ हम जाइ छियै खाँखि लए कऽ। तऽ ई पूरा वीडियो अहाँ सब देखू। देखू, हम और हमर भाय निकलि गेलियै खाँखि लए कऽ। तऽ आब जाइ छियै मम्मी लग, मम्मीके खाँखि देबै आओर अहाँ सबके देखायब केहन छै हमर खेत नहि छै। तऽ देखू, आब हमलोग पहुँच गेलियै। आब जाइ छियै खाँखि देबै, तब लए जेबै खेत लग। तऽ मम्मी गाछ तर अखन बैठल छै, तऽ आब जाइ छियै। देखू, हमर कुत्तो आयल छै भात खाय लए। तऽ अखन कुत्ता एकरा अपना भूकै छै, दोसर कुत्ता पर भूकै छै। अखन हम खेत चलि एलियै। इएह छै हमर खेत। एहिमे आइ कदबा भेलै। एहिमे ओहि कता मम्मी धान रोपै रहै, तऽ मम्मी अखन खाय लए चलि गेल छै। तऽ हम आओर हमर बौआ अखन धान रोपै छियै। तऽ अहाँ सब देखू केना कऽ रोपै छै। तऽ आब रोपै लए जाइ छियै। हमरो के जाइ छियै रोपै लए ओहि दिन। तऽ आब देखै छियै केना कऽ रोपै छै। जाउ अहाँ सब। आब जाइ छियै रोपै लए। देखू, हमर भाय हमरा खाल दै छै, एकरा कदुआ मे पटकाबै। तऽ आब एकरा जाइ छियै पटकै लए। तऽ देखू, ई भागै छै। आब देखू, एकरा देखू कतना केना करै छियै। एहि वाला बोला गिरे छै। तऽ आब हम अपना खेतमे बिया लए जाइ छियै, रोपतै मम्मी। तऽ हम आओर हमर भाय लए जाइ छियै। देखू, हमर भाय केना कऽ लए जाइ छै। हम रोपै छियै धान। देखू देखू, हमरा नहि होइ छै रोपल। तऽ अहाँ सब धान के के रोपै छियै, से सब कमेंटमे बतायब। तऽ आब हम पढ़ै लए जेबै। कोचिंगके टाइम्स बनबऽ पड़तै, तब पढ़ैयो लए जाय पड़तै। तऽ आब जाइ। काल्हि हम आओर हमर भाय आयल रहियै, तऽ ई आमके गाछ भेटल रहै, तऽ भाय हमर भाय रोपि देलकै। तऽ आइ पानि देबै। तऽ हम ई आड़ि पर रोपने छियै, तऽ आइ पानि दै छियै। देखू, पानि दै छियै। अहाँ सब के के अपना आड़ि पर गाछ लगबै छियै, कमेंटमे बताब। आब हमरो के ई सब लए कऽ जाइ छियै घर, नहरमे नहाबै। नहरमे नहाबै तब जेबै हम आओर हमर भाय। तऽ आब जाइ छियै बोतल आओर लए कऽ, सब कुछ लए कऽ। देखू, हम अहाँ सबके एगो जादू देखै छी। ई छूछे बोतल छै, एहि कने पानि तरमे गाड़ै छै, एना कऽ छोड़ै छै। देखू कते पानि। फेर देखू, देखू कते ओकर खान लैया। आब हमरो हमरा सबके लहल भए गेलै। आब घर जाइ छियै। तऽ हमर चल आर्यन, चल घर चल। आब हमरो घर जाइ छियै। तऽ आब हम बात से चलि एलियै। देखू, अभी लाइनो नहि छै। हमरा गाममे बहुत लाइन जल्दी जल्दी कटै छै। अखन लाइन नहि छै। वीडियो अच्छा लगल हैत तऽ वीडियोके लाइक, चैनलके सब्सक्राइब जरूर करब।